जार लगे अहाँके? आई हमरा तऽ जार बिन जार लगले ने बैठल छियै यार। अहाँके लगे बैठल हवा? छी, बैठल छी तऽ हम कहै छी जरना खत्म हो गेलै। एहिसँ पहिलको बेर रहलियै हमही लेके आयल छत पर से। आँय, जाउ ने लेके आउ ने जरना। तऽ कथी भऽ गेल किनका यहाँ आनि दैत रहै छी तऽ? एक बेर अहाँ न ला सकै छी, आरो चीज में रहै छी बराबरी करी, तऽ जरना ला में हमरा से बेसी अनबालू अहाँ। ए हो न तऽ रुकू हम आनि दू। जा ला। कन्या हमरो है ना सुपर सुपर कन्या मिलल हब हमरा, लेकिन एक एगो चीज के तकलीफ है यौ, खर्चा जे है से बेसी है। जाड़ में कमाई रुकि गेल है, लेकिन खर्चा दिन पर दिन बढ़ले जा रहल है। कि कहाँ जात बारू संगे लेके सहेली, कहाँ रह गेली? लेकिन तो जरला में बेसी समय लगी छै। छत पर चल गेल कि जंगल में न तो चल गेली? आउ ना, कहाँ रह गेली? ये आबै छी, जरना लै छी सुखल सुखल। आओ जल्दी आओ। आबै छी। ई मर्दाबा सब चीज ने हँसी करी हम किनका दू बेर जरना आनि तऽ कथी हो गेल? कब फोन चलो है? हेलो, के चिंतो छी? ए बियाह होय बियाह किए देखी ना केना होय हुआ बिछु कि नहीं। रुक ना, जाइ तोरा अभिनाजू से पूछे अभी पड़तौ। केना जइयो गे? एक महीना पहले तो गेले छली गाम पर, फेर उ जना एनाइ नहीं ठीक बड़ा बात होई ही नहीं। होते हम कोशिश करबो, बेसी एनी लबर लबर बजतो नहीं तो ओकरा हम लइए के आबू की होती, लेकिन का राख देख छी कथी कर गुजार ना लाके आबे ला जाइ छी घूरा तापे ले। जार में एहन झगड़ा वाला मूड लेबे न करू, हम कह दै छी। तो सुनू ना। कहू ना। हम नहिरा जाबे। नहिरा? हाँ। देखी तू आई भल एक महीना पहले जे गेल रहली या सने सब खीर पूरी सब कह के, फेनु कथी नहिरा में? ये जाय देब कि नहीं जाय देबी? जाय कथी देबे, जाय कथी देबे? हम कहै छी न हो जनाय अभी। हमरा साथी के बियाह होई, सुनू ना, जाय बियाह? दू। हम कहै छी बियाह अपन घर न देखब, एते जार है अभी, जार में लोग अति जति प्राण छूट जाइ छै। बात न बुझा के बियाह में जनाय जरूरी है। तो नहीं जाय देबै? जाय दू ना, साथी के बियाह। हाँ, हम न जाय देब, न जाय देब, जाय न देब। अगर नहीं जाय देब नहीं तो रात से अकेला सुतब आ खुद खाना बना के खुद खाए, बुझली कि नहीं? अहाँ बात कैला न बुझी छी। हम कहै छी बियाह आइ के करो, अब भूखले सही आब हम घर में। तो कथी लोग के घर बना के चिकन ही। एक कप चाय बना के लाओ जाओ। नहीं देब बना के पियला, नहीं देब, जो साबे ना। नहीं देब कुछो नहीं। लेकिन तो कोन उपाय करू हम? जरल साग देबे नहीं करबो तो पानी के बात करी छी। हमरा भात, हमरा भात उतना भी बनाबे केते पानी पड़ती ना जानकारी अब हम। तो बना के खो। देखी छी केना कर। अच्छा ठीक है, न पिताओ, न पिता, न पिता। सुन चलब चलब बिहान, बिहान जाएगा ना, चलो अभी एक कप चाय बना दू। हाँ। और रात में खाना वीआईपी बनाए होती तब न तगड़ा होके जबे। हाँ। सालिए लगते ना हमरा। हाँ। जाओ ना एक कप चाय बनाऊंगा ना। चाय ये आँय? चाय कैसे बनावेला? हाँ। वाह चाय पत्ती नहीं हट गेल। चाय पत्ती ना है? नहीं। हम अभी चिकन देन में चौक पर से ले ले। होती ला के। ठीक अभी छियो। होती ला। घूम गया मार एकरा बोलबो ना करी सा क्या ओ बम्मा भैया क्या होय के माय के क्या हल्ला करी है? के छी? हम छी रविंदर। ए बो रविंदर छियै? बैठू बैठू बैठू। भैया कहाँ हबे? उना तो हम एतन रहे छै समय अइली खोजे कोनो काम होवे भैया से। हाँ वो बात तो होय नहीं अभी छी से। तो भौजी भैया तो भेंट भेबे ना केलक है, लिपस्टिक लगै छै ओहो दिन से बड़ी बेजोर लगैया की बात? ए बौआ यहूँ तो नहीं केहन बात रे छी बजै त लाजो लगा दै छी। लाज लगे? हाँ तो लाज नहीं लगती, लाज बात कम अभी के जमाना में लाज लगे छै बहुत देवर से रहे त ओते त मर मजाक होइते रहे छै। मर मजाक? तो नंबर तमर देती फोन करती कभी का। नंबर उमर लके कथी करब बौआ? आ एगो बात कहू? कहू ना। जेना लगै छै खैबो पीबो नहि करै छै, जल्दी खैबे पीबे तब ने जल्दी जवान होय, तब ने शादी बियाह होयत। कथी कहू भौजी, बहिन छै हमर बाप तऽ कभी काल खाय पीला 10 रुपैयो मंगैत रहै छै तऽ कहै छै कथी करबै कथी करबै। बियाह पर तऽ कथी कहू एको रत्ती ध्याने न दै छै। बियाह करे के मन करे कहै बियाह उआह कऽ के विदेश उदेश केलती सब लोग के देखै छै बियाह करै छै। जाड़ा के समय है, अहाँ सबके भैया सबके हो गेल, हमहूँ सब सोचै छी कभी काल बियाह कर लेते ठीक रहतै। बियाह पर एको रत्ती हमर बाप ध्यान नहि दै। चिंता नहीं करू, हमके बियाह हो जाए तो जल्दी ये इंतजार में तो चिंते छी, की कहू। निकल गई भौजी गोरे गोरे गाल ओइ पर तिला बा कमल। भीड़ लागल यहाँ, भीड़ लागल है कथी है जार में अपना अपना घर रब से नहीं टट्टी भर के दा के रहिया तक। अरे साला रे ई के हुआ, ई के है, ए के जे रे देख दी तेरे के ये अपना बउआ है, बउआ है, बउआ है। अरे सार ई चाय पत्ती तो अरे सार के कहल को तोरा हमरा घरे आवे के रे, के कहल को फेर करे भैया तो से काम छली जरूरी। हमरा से काम रे, हमरा से काम रे, हमरा से काम रे। बउआ है अपना, बउआ अपन है। अहाँ एकरा बारे में न जानै छियै, एक नंबर के सार ओकरे आदमी ओ सार ओ के नहीं आता। ओ के कहल को तोरा हमरा घरे आवे के? ओ भैया काम जानती कर दे सार, काट दियो सीधे। काम रहलै है, काम रहलू। कोन काम रहलू रे? कान बतियाइ छी साइड में जाके, तब भाभी का मार साइड में। एक मिनट रुक, रुक एक मिनट। एने आता कथी एने आओ न कनका कथी कहै छी कहू ना। हां एने रहो काम करे सा मार तोरा मार सा। हम न जानै छियै, हम न जानै छियै, हम जानै छियै कि हमरा घरे कल आइले, कल आइले हमरा घरे। काम धर जाओ ओ काम रहलू, काम रहलू सार, काम रहलू सर। के कहल तो तोरा, के कहू हमरा घरे आवे के? के कहल? आज तो दू टुकड़ी काट देबू। के बोलल को? बोल बोल के बोलल को? भौजी बोलल को भैया, भौजी बोलल को। अभी निकल, अभी निकल सार यहाँ से निकल। देखो तो हमरा डाउट मारित रहलै, मुगी होती सारा करके बोलै एकरा भेंट हम करब छी अभी। आ आबे दही आई नौकरा देबे के चमड़ा उदार दिली तब हमरा कहत आई रे रे चोटा रे तू कहाँ गेल रे? भैया पढ़े के मास्टर बड मार मारलक। किताब तोर गाँव किताब पढ़े गेल रही त भाई गेलियो बड़ मरल को बड मारल, बेसी चोट लागि गेलो। ले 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 जो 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 खो जो जो खो जो आराम कर जो जो। स्वाद हवा तरकारी सब परेशान के हवा बड़ बढ़िया हवा, खाए में बढ़िया लागल, बड़ नीक। आर कुछो लेबै? ये पानि पिउ ना, पानि खाए बेर में हम पानी न पी छी। अब न लेबै कद्दू भऽ गेलै त हम आराम करूगा। करू त हम जाइ छी आराम करे, अहाँ खा लू आ पता फेंक देबै के? ठीक त हम जाइ छी, पता फेंक देब के? दाम फेंक देबै होती लू हम की आराम कर छी। ठीक सही बनू काउ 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 कर सबके त खाऊ न देला हमरा। कलिया हां उचार कलाय रहलू घरे रविंद्र, उचार कलाय रहलू हे त हम किताब नहीं कलाय छै से की जानो गेली उसार एक नंबर के तेज छोरा है। यही का ओइ फिराक में रह यही का खोजे। झूठ फूस न बोल, हम कह दै छियो ओ हमरा नहीं रहलिए खोजे, उ आइ रहलू तोरा खोजे, ओइ सार के पकड़ लिया, पकड़ लिया तभी हमरा कहलिए कि भौजी रहल बोले ले देखा त। हां हम न त कथी आम आम हमरा झूठ फूस नहीं बोल बाज कह दै छिए। झूठ न बोल सुन ले तू बियाह के प्लान हो गेलो कैंसिल। न जाबू न जाबू तोरा लेके हम नहीं रह न जाबू न जाबू। देख लिया नखरा बतियाबै छी नहीं बोल झूठो करा बिंदा एना से ना बजली नहीं हम बतिया छी नखरा। हम साँझ रहलियो कहले तोरा जा 2 बजे ई दुनू बाबा फाट गेल सीधे। हम बतिया छी नखरा कि तू तू हम बतिया छी ओनी गुस्सा के सुत ओनी चल हट न जाबू त न जाबू चल ओनी गुस्सा आई के करना बिंदा का हमरा कोई कह ओइ से हमरा न मतलब। चल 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 ना घर चल त अभी हम न जेबे बुझले त झूठ फूस के आवाज छी हां। झूठ हम न बाजी छी उहे तोरा कहलक झूठ फूस के नाटक कर छी बुझली तू ना जाके मत काटे ट्रैक्टर ले जावे झूठ फूस बजबी तो हमरा तू एना के बात कर तो चटिया देबो बे ठीक सुन सुन ठीक न न जाबू न जाबू चल तोरा तो पूर्वा साकी करा दे चुए झरा के ले जाके चल भैया आ कहल को ना तो ओए दू टोकरी ना काट देली तोरा फेर कथिला। कहली दोस्त देखियो ना घर तो बहुते दिन से बैठले छी, बड़ी समस्या भए गेलै कि कामो धाम के भी बड़ी मुश्किल। एक तो ठंडा के मौसम है, सोचली कि कहूँ चले जैते बुझली। दोस्त हमहूँ तो उहे सोच रहल छी, घर पर बैठला से अब हाथ पर हाथ धऽ के बैठबै, जैसे घर परिवार तो नहीं चले वाला। बड़ी समस्या भऽ गेलै बुझली। हां समस्या तऽ हबे करे पहिले देखियौ ने 2 दिन से जारो बड़ बढ़ि गेलै धिया पुता के लत्ता कपड़ा सेहो मतलब कि मूर्ति सुनू न हम कहली हमहूँ जा रहल छी बाहरे तऽ कहली एगो साथी संगत भऽ दी तऽ ठीके रहली तऽ चलब तऽ कहू हम जा रहल छी अगर जरे चलब तऽ चलू तऽ वएह कहली कि चलू दूर रहब तऽ रविंदर रे अकेले न अच्छा लगे रविंदर देखियो हल्ला के दोस्त देखियो रे कहाँ दे रे? बम बम केला छै हाय छै रविंदर से अरे कथि भेलू बम में केला और हमरा भाई के खोजी छी तू रे कहला खोजे छी कि आई तो भूजा जी का न भूज देलियो साले के रे भेलू कथि कहू उल्टा न बोल बाबा हमरा से न बोल बाबा न चिचियाउ न बैठू न आराम से कथि भेल बैठबे कर जे नहीं आओ बैठे आया कथि भेलू बैठू न बैठू न ओ छाड़ा के बोला पहले हो कहा बोला मत तुमने भाई रविंदर से ताऊ न आराम से बैठू न जे होती से ए, बैठे वाला काम हम न करै छी बैठे वाला हम काम ओकरा बजब छी रविंदर कहाँ रविंदर ओकरा बोला ठीक ठीक जाओ त अहाँ के भाई के बजाइए के जान न लौटी न लाल चले तो देखा तो तुन्नू भाई से परेशान तू तू चस्का के धैले ओकरा भऽ गेलै ए, न बात बुझी छी करब तऽ होत बैठू न जल्दी से ना बोलाओ ना पहले ओकरा झूठ जाओ वहाँ फूस बोला बाजी के लाओ। कैला आय अरे रविंदर छै रे रविंदर अरे छोटा रे कथि कहली तू रे ने आता झूठ फूस बाजी चल तू हा कथि कहलू हमरा कान पर चढ़ के तो मुते या तू ओकरा कथि कहलिए ओकरा बम बम के रे चुप चुप एने आ एने ओइ दिना कथि कहले हमरा अभी तक कथि कहले ओइ दिना हमरा हां रुको दोस्त एक मिनट रुको झूठ न बोल ओइ दिना कथि कहले कि भौजी बोलैले हम तब आयल छियो तोरा घरे कहले कि न कहले पूछ बा तू पूछ अहाँ के हम बोलेलिए आय न कहाँ रहली बोलेले अहाँ कहली कि भाई भैया के काम से आयल छियै अरे साला लाइन पकड़ के लाइन तो जाय गेंद जी का मारी सार के मारे दियो ना दोस्त भला सार के मारी मारे दियो ओकरा मारे दियो ना हमरा कथी कहलक हम एकरा अबित रहे चाय पत्ती लेके बुझला इस साला हमरा घरे जाके हमरा घर वाली जोरे बुझला घर वाली जोरे रहे बतियाए बुझला हम एकरा पकड़ली तऽ कथी कहे भौजिए बोलल को भौजिए अहाँ के हम बोलेली आय तो तू होबे ओकर भी बोलैले के बोलती दोसर के डर से अरे हम जानै पागल छी हो, कि दिमाग केकरो खराब हो गया गार्जियन न है घरे तऽ तू केला जाइ छी ओहि बीच ई में हमरा कथी कहलकै कि बोलू भाई जी कहाँ बा हम कहली भाई जी गेल हवा अथी कथी के ट्यूशन में पत्ती लावा चाहे पत्ती निहर गेल से लावा जाए गेल है ट्यूशन? त ई कथी कहे बोलू बोल भैया के काम से आयल छी बोलो अहाँ के घर तऽ हम वैसे नहीं तो नहीं आबै छी पर भैया के काम से आयल छी से कहली कि नहीं अहाँ कहली आइ झूठ देखला बोलला? मेन बात चोरा बम बम तू रुक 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 तू तू हमर बात सुन हम कह दै छियो आइ के बाद कह देबै एक छोरा के हमरा घरे न आतो आ ठीक ठीक हम कह दै छी न तऽ हम अरे कह छोटा काटि देबो तो ओइ दिना सीधे हमरा करे कि हम ट्यूशन में गेले भैया पढ़े हम हमरा मारले के सर जी बोलू न पढ़ली त अरे इहा गांव में इहा गांव में हमर इज्जत तुम ना हंसवा दे रे छोटा मारला ना हंसवा दे रे ओना में तऽ आइ, हल्ले होती। ना हमरा हंसवा दे एकरा मारबे करा जोर से सुना ना हमरा ये करे छै तू रे आइ हम चल जाइ छी ने तोरा यहाँ से तो सर के बांध के मारिया एकरा लेकिन कहि तऽ। एकरा विदेश पठावा न तो सर के बियाह करवा देऊ जल्दी से हम कह दै छियो ठीक जा है तू जो ना बम बम तू जो ना आई के बाद तो दुनू भाई में से कोई नहीं हमरा ठीक कोई नहीं जो जो भाई साला आई को लेबे चाहे नुनो लेबे नहीं ले बम बम जो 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 एकरा सब फरिया ले एकर गलती ठहर चल ना ठीक है तू अभी घरे जा, जा, जो हम कनिया, जा। देख लेबै जे होती से अरे गधा तू ना हमरा कथी कही कहले हम पढ़े गेल रहलियै ये काम करे छै गाँव में रह के बियाह करे के बदले सीधा के हम बियाह करा दै छियौ आ ना गाँव घर में हमर नाक न कटबो न भैया बुझले कि न बुझले? तिंगा अथी कथी कथी जो प्याज देलक हमरा छाते पर चढ़ के बम बछड़ा दुनू कन्या आयल दुनू पनारे परानी आयल रहलियै कते बात कह के गेल हमरा तोरा नीक लगलौ हन आइ सब न होतो भैया इनका आइ आब न होतो आइ से आइ तक अपना गाँव में हमरा क्यों उंगली देखैले है एते हल्ला करब तऽ तोरा होतै। चलते हमरा एते उ मुंह पर मुत के गेल ओते ठीक है दुनू भेल। परानी से आयल रहलक ठीक है अब जो न हो निमन से जाएगा पढ़ाई उड़ाई पर ध्यान दे मतलब नशा सीधा विदेश उशा पठा ना देबो। कर। अब बियाह जो करेके तो अपन हमरा जे का काम सीधा। करे के हौ से काम कर जो चल जो जो आइ लो ठीक है सुनू न दोस्त ओकरा पढ़े ला भेजवा न होइए तो हम सन के ए दिक्कत उ सबके है। अहाँ के बुझाइ तो पढ़े वाला ही आबो तब अहाँ के उ केना छाड़ा विचार हबे तब उ चारि गो छाड़ा के जोरे संगत में बिगड़ गेल ओकरा सोची विदेशे पठा देब है ना तैयो होते न होइ छै तऽ ओकरा ओनी भेज दियौ आ अहाँ ओनी के की करब चलब कि न चलब ए, चलू ना। होती सोच लो ओकरा न होइए तऽ पढ़े उढ़े ला भेजू आ केना की करब से तऽ आब अहीं के मर्जी हबे हम तऽ कहब कि ओकरा सुधार के राखब कथी पढ़ती दोस्त कथी कहू तऽ आब धिया पुता छाड़ा सब जोरे गाँव के टोला पड़ोसा के छाड़ा सब जोरे बिगड़ गेलै तऽ आब पढ़ती थोड़ी आब कथी कहू पहिले तऽ ओकरा हमरा विदेश पठाबे पड़लै आब हम तऽ नहिए जा सकब आब एकरा पठाओ कि हम अपने जाओ हम अपने चलि जायब तऽ काम बिगड़ जेतै फेर छोड़ा ओहने करे लगतै लुचाला फंगा जकाँ तऽ ठीके दोस्त ऐसा अगर नाम न लेके- जाय चाहै छी तऽ अहाँ रहू अभी हम तऽ जाइ छी ठीक है, आ न जाओ, होय जाओ। तऽ कॉन्टेक्ट में रहबे करब अगर आवे के मन होय तऽ हमरा कॉल ना करब दोस्त यानी घरे के हम अथी प्रॉब्लम सॉल्व करके आपके लाई एक डेढ़ महीना के अंदर छड़ा के हम पठा देब की होती न दोस्त ठीक है हम ठीक तो है, लो तऽ दोस्त। चलै छी तऽ लो लो होती लो होती जाओ लो जाओ भेट घाट लो होते लो रहते ठीक लो बढ़िया से जाओ ये रुकू ना ये रुकू ना कथी भेल पढ़े न अभी अहाँ कहाँ पिताल छियै आय हम कहाँ पिताल छी अब अब तो अहाँ जानै छी कि हम अहाँ सिवा केकरो जोरे तक केकरो पर तक नहि छी, केकरो जोरे बात नहि करै छी, फिर भी अहाँ पितायल छी। हम न छी पितायल, लेकिन ओ छौड़ा पर असली पित तऽ ओहि छौड़ा पर लड़ल हब, बुझली? ताहिके लागी कथी कहै छी ने, तऽ अहाँसँ हम कोनो पितायल छी? हम तऽ जानिए गेली। तऽ चलू ने। कहाँ? नहिरा। चलू। चलू। चलू ने, आ बिहाने जाय पड़तै। हम कथी कहै छी, अहाँ बढ़ू, हम बाजार से कनि लायल छियै साड़ी सब, नहि लेबै कि ओहने चलि जेबै? आँय? अहाँ मतलब अहाँ ओनरे रहि जेबै? न, हम अबै छी बाजार पर से, कनिका चाइयो पी लेब आ साड़ियो लेके चले। अहाँ घड़ी रहब, गेट में ताला मार ताला ना, वो बिले लगा होती लो। ठीक, कनिका देर में अबै छी। होती।